जागेश्वर का के एगो दूर के रिश्तेदार, दूर के कुटुम्ब जे रहे एकटा से लगभग बुझियो 10 साल के बाद बाजार में भेंट भेली। त पूछऽ लगले जागेश्वर का के, आयो अहाँ के त 4 गो लड़का रहे ने? तो जागेश्वर का हाँ हाँ। त की की करिए, की सब के लड़का सबके ढंग से पढ़ौलिए लिखौलिए कि नहीं? तो जागेश्वर का कहे हाँ हाँ, एकटा के बीकॉम करौलिए आ एकटा इंजीनियरिंग केने है, एकटा MBA केने, आ एकटा जे है से कनी जे है से गड़बड़ा गेलै पढ़ऽ में, तो उ जे है से ओहि पार से दारू लाबि लाबि कऽ बेचैए। जागेश्वर का के कुटुम्ब रहि सकल अच्छा ई जे दारू लाबि कऽ बेचै तऽ गैर कानूनी काम है ने, तऽ ई सब काम के लिए ने छोड़ा दै छियै, सब तऽ सुधरलै, एकटा जे है से गड़ी गड़बड़ायल है तऽ ओकरो सुधारब से नहि। तऽ जागेश्वर का कहे अयो केना छोड़ा दियै, ओकरे पर तऽ घर परिवार चले आ सब खर्चा चले, बाकी तीनू तऽ बेरोजगारे है। अपना ओहिठाम लड़का सबके आधा उम्र तऽ बीत जाइए जे से डिग्री लै में, बाकी बचल उम्र ओकरा फोटो कॉपी करबऽ में लागि जाइए। एना लड़का के बाप ई आस लगौने रहैए जे कोनो जगह नौकरी सेट भऽ जेतै, कोनो जगह बढ़िआँ काम करऽ लगतै ने तऽ बियाह में मोटगर दहेज औतै। लेकिन पेरा पारी तकैत तकैत जब 30-32 उम्र भऽ जाए लड़का के, तऽ लड़का बाप के ओकर दोस्त महिम सब हित प्रेम सब कहते कि की हो छोड़ा के बियाह तियाह नहीं करबह, बहुत उम्र भेल जाए है। तब लड़का के बाप कहते अच्छा पूछऽ ने जाकऽ छोड़ा के अपने की करते, हम केना पूछिए। तब लड़का बाप के जे हित प्रेम रहे से लड़का से जाकऽ पूछे है। आब लड़का के पूछैए तऽ लड़का से मुरझायल रहैए तऽ किछु नहि बजैए, आबि कऽ कहै कात कुछ बजै नहीं है। तब 2-3 आदमी रहे से आपस में विचार करैए, कोनो लड़का कहे बियाह करब, बुझियौ ने नहीं के मतलब हाँ ये बुझियौ ने, नहीं बजले तऽ बुझियौ ने हाँ ये हाँ ये मान लियौ। आ लड़का सेहो एक टाट के ओहि कात से जैसे सुनैत रहै की बाजि रहल है। अच्छा बने एक बेर और जाकऽ पुछियौ, एक बेर और जाकऽ दोसर आदमी पूछैए, तै बेर कहै नहीं नहीं अखन नहीं शादी विवाह करब। तऽ फेन आबि कऽ कहियौ नहीं कहे, फेन ई आपसमे सब मंथन करिए, नहीं के मतलब हाँ ये बुझियौ ने, कोन लड़का खोलि कऽ कहतै कि जे हम बियाह करब, फेन हाँ मानि ले है। लेकिन लड़का के बाप कहे एक बेर और दोसर आदमी के भेजे, एक बेर अपने से जाकऽ तू खरियार कऽ बुझत। आब एहि बेर गेली तऽ तमसा कऽ लड़का कहे जा ने खोजऽ ने बियाह करबै ने। आब एहि कात आबि कऽ सब फेन जैसे एहि बेर कहि रहल है, एहि बेर तऽ कहलक हमरा जैसे खोजऽ ने, सब मिल कहे हाँ हाँ लड़का जैसे तरे तरे उगता गेल है, जैसे मन जैसे एकदम तमसा गेल है, जल्दी बोलू व्यवस्था करह। आब ई सब बात लड़का जैसे सुनैत रहए। आब एहि कात आबि कऽ कहे जब अहाँ सबके एते ज्ञान रहबे करैए जे नहीं कहलकै तहु मतलब हाँ भेलै, आ चुप रहलै तहु मतलब हाँ भेलै, आ हाँ कहलकै तहु मतलब हाँ भेलै। तऽ लड़का सबके एते बूढ़ के लए हुअ दै छियै, समय से बियाह के लए नहि करबा दै छियै। एकटा लड़की टेम्पू वाला कहलकै भाई साहब जे एम कॉलेज जेबै? टेम्पू वाला कहलकै हाँ हाँ बैठू ने बैठू ने जेबै की। लड़की कहै सएह देखल है ने जे एम कॉलेज कतऽ है, प्राइवेट जे एम कॉलेज, आ नहि देखल है देखियौ मोबाइल में ई लोकेशन एहिठाम जाइके, किएक तऽ लेट हम पहिले भऽ गेल छी बहुत। टेम्पू वाला गाड़ी बढ़बैत कहलकै ए चिंता के लए करै छी, हमहूँ वएह कॉलेजमे पढ़ने रहियै, आब ने हम टेम्पू चलबै छियै। लड़की फेनो कहै आइ ठीके रहियै अहूँ एहि कॉलेजमे पढ़ने? टेम्पू वाला कहै हाँ हाँ। अभी बतियाइते रहे ताहिमे गाड़ी में जाम रहे, टेम्पू रुकि गेलै। अब एगो भिखारी एलै नवयुवक भिखारी, हाथ बोल के टेम्पू वाला के सामने में, टेम्पू वाला कहलक जो भाग, हटा देलकै। फेन ओ भिखारी ओहि लड़की के सामने में हाथ बढ़ौलकै तऽ लड़की पर्स में से 2 रुपया निकालि कऽ ओकरा दऽ देलकै। टेम्पू फेन आगाँ बढ़लै तऽ लड़की पूछे आइयो तऽ ठीके जे है से अहूँ रहियै कॉलेजमे पढ़ने, तऽ डिप्लोमा लेने हेबै ने? टेम्पू वाला कहै नहीं नहीं हम तऽ जे से आर्थिक तंगी भऽ गेलै ने तऽ पढ़ाइ तऽ किछु दिन के बाद बीचेमे छोड़ि देलियै, डिप्लोमा हम नहि लऽ पौने रही, डिप्लोमा तऽ ओहि कॉलेज से ओ नवयुवक लेने रहै जे अखन के अहाँके सामने में हाथ फैलौने छल आ अहाँ ओकरा हाथ में 2 रुपया देलियै यऽ। एनाही एकटा बेरोजगार नवयुवक कोनो वैकेंसी में गेल रहे, लेकिन ओहिठाम कोनो कुछ भेलै नहि। वापस आयल, ट्रेन से उतरल, तमसायल खोझायल, तऽ स्टेशन के गाड़ी में जखन के एलै तऽ एकटा भिखारी जैसे हाथ बढ़ा देलकै, भाई साहब 2 रुपया दीजिए, 2 रुपया दीजिए। आब ई नवयुवक पितायल तऽ रहबे करे, आब ई नवयुवक कहि रहलै सबटा पाइ आ समय बर्बाद कऽ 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 तऽ ई जे से कागज हासिल केली जकर नाम सर्टिफिकेट है, आ बौआयल फिरै छी सगतरी सर्टिफिकेट लऽ कऽ किछु होइ है नहि, आ तोरा पाइ चाही, ले ई सर्टिफिकेट धर तू। ओहि भिखमंगा के गाड़ी में सर्टिफिकेट फेंक देलकै। तऽ ओ भिखमंगा कहे हे सर्टिफिकेट के धमकी केकरा दै छह, सर्टिफिकेट केकरा देखबै छह? अपना झोरा में से सर्टिफिकेट निकालैत भुखमंगा कहि रहलै, ले तोरो से बड़का सर्टिफिकेट हमरा लहे, ले पकड़ MBA के सर्टिफिकेट। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने से कहब जे वीडियो किछु नीक लागल हुए तो शेयर केनाइ नहि बिसरबै। अपने सब कमेंट कऽ एनाहिए बतैत रहू कतऽ देख रहल छियै, केहन लागि रहल अइ। अपने सबके बीच विभिन्न प्रकार के खटगर मिटगर चहटगर आ किछु मार्मिक बात सेहो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।